औरो कुछ चाहिए? नहीं नहीं, कुछ चाहिए तो हम कहब। बाप रे बाप, बड़ चिकन लगी दीदी, ये खा। ला, हम अकेले खाइ छी। देख तो। मम्मी के खाइ दिउ ना। नहीं नहीं, ओहिमे से खाइ दिउ ना, कथी खाइ? हाँ। कोई मांस है कोई? मस्त नहीं दीदी, रोस। एक पीस मांस टुकड़ा रहै है सूप में। के कते कम खाइ। गमक न करे। है ना? है ई पियला मंगा दू ना। जे देने से सब पहले खा ना, धत्तेरी का। अच्छा ठीक है, खाइ। धर धर धर, हम अकेले खाइ छी। नहीं खाइ दीदी, एमे से खाइ। कहै छी बेटी नहीं खाइ दे से तो हमरा में से खैबो। तलू नहीं, हम अपना बेटी में से खाइ छी। हम खाली चटनी खाओ मात्र, हम खाइ छी। तुम्हारा कितने मस्त बनल है मेरा। चक्कर से खा ना। नहीं नहीं दीदी, अपने हाथ से छू। हम हाथे से खाइ। ये पी के ना का। उठा के कचौरा। टेस्ट लगैयो। गए आदमी जी का फोन का खाए हम। खते कि खा। गे झट झट ले झट। मार करी सब बात हम सब सुन लेता। दीदी है अति खिला दे। कथी? ये तो टाके बन रही है गोल का। पिज्जा? हाँ, पिज्जा। पहले खा ना। पानी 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 बोलो, कुछ नहीं खाने। कौन रास्ते जो कभी खाना खाते तो कुछ नहीं, सीधे बात है, तू तो खाई करो खोई नहीं जा कि तो हम खाई छी। से फर्स्ट टाइम है, फर्स्ट टाइम। हमरा मतलब के पैसा बदू सब पैसा नहीं एक बैठान में खर्चा करी तो हमर नाम नहीं लग। हाँ, हम खिया खिया के बड़का दै छियो। चटनी खियो ने, चटनी। चस्का दै छियो, तब तू हमरो खिया, दोसर मुँह के साथ में धर लिहा। कोन पर्दा कर माई के? हां हां। ये दैया छाम की गाय। देखी तो। जमाई जमाई ये धोक धक रही है। बाप रे बाप, होटले होटले खाइ छियै, पैसा कतऽ से लबै छियै? चोरी कऽ कऽ तोरे घर में से। ये देख, फोन तो हमरा नहीं टोक दे, कह दे छी हम लवली भौजी के कहलियै ग। बौआ ये विदेशिया ढौआ है, ओते बात नहीं बढ़ा, बुझलियै? हौ, खैबो, खाइ लेबै ल आइ। ओहन के तऽ हम पादे पर उड़ा देबा। कहूँ खाइ छियै हम दोसरे हिसाब से अयली। खाहू के मन है एकरा। खाइब तऽ खा लियौ। एते बड़का होटल में आबि के ओहन बात नहीं बाजू नो। लोग सुनते तऽ बेइज्जती करते। घर ठीक है, खाओ, हम नहीं खेबे। हम यही के लगी आयल छली। के देखिए, ओहि कतन जाओ ना, ओहि कतन खुला में। ये खुला में गेल छली तऽ ओकरा धार धार करलक आ उहे कहलकै जाओ बंद में। बंद में तऽ यही होटल के ओहि कात में एगो टॉयलेट है के। है। है के। जाइ छी, कथी खाइ छियै? आटा खाइ छियै? नहीं, मोमो कहिए नहीं। कथी कहैए? मोमो हौ, मोमो नहीं चिनी छ आइ। मुँह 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 में खाइ वाला है। मुँहे में खाए वाला। खाए तो बैठू, कनिया से खाओ ना थोड़े। भाव भोसु छिप सब आदमी से खाओ। हम एकरा में एहि ऊँट मुँह वाली में हम खाइ? ये तो एहन खाना में, एहन खाना में हम पाइ देने दबाई। कोई छो कन्या, हे भगवान। बुझाइ मुसा मरल। बच्चा खस पड़तै, हम उड़ गेलै हवा। जहाँ जाइ छी तहाँ पर छोड़ लागि जाइ है। केहन आदमी है? जाने के बुझाइ रे, पता न बुझत न सके कत कत जा खाए। से तो मम्मी गे, हमरा बुझाइ बाबा के कहते तो। चुप, उ नहीं कहते, तू नहीं जाके कह दिए। हम कहला कहबो गए नहीं लेती नी हमरा तो कह दीती। तऽ से नहीं कहलियै। लैलू ना तऽ आब नहीं कहिन। तो सब किना लइए। नहीं तऽ तोहर ससुर एहन होना है जाबू नहीं तो कहियो। नहीं कहते, हमरा विश्वास है। केना चोटी छ दली दली का। तो चटन क्या? ठंडा मंगा देते क्या? नहीं नहीं पीबे। नहीं। मंगा लो, मंगा लो, हर मम्मी नहीं पीते, हम पीबै। लाब दू दीदी, हमर बेटी पी लेतै। न खाली बेटी लागे सोचे हब। देखियो, हमारा नहीं लाइव दै है, हम बाबा के कह देब ही तो सुट्टीपुर वाली आंटी आ तू होटल में खैलिए मोमो सब। ये देखिए, मंगा दियो। हमरा अटक गेल। आय। तोरा बेटी के बात पर हमरा अटक गेल। क्यों नहीं तू आज से कर ले लू दीदी, तू तू खा खा। हम भैया पागल भजन आने तो तुम्हारा बेटी के पठा दो। ई जुता खोता नहीं, इतने ठंडा ठंडा बुझा। खैल मोर। अजी नहीं तो मोरो खोता तक मुत खोई चंगा खोई। जल्दी मंगा। छोटका वाला मंगा ले एक चम्मच। कथी कथी? कोक। कोक? आ एना कहू त मंगा देबी। ओहन बात बजी त डर से त हमरा अटक गेल। ठीक है, तभी खो, मंगा दे है। इतना नहीं खेबे, पहले मंगवा। फोन कैला पहिने मंगो तब हम खइबो। छमकी मंगा दै छी, हल्ला नहि करू, ठीक है? हे छमकी, ऊ पहिले सठाउ त। यौ, कोक लेना आते एगो। हम पी लै छी बेटी। चलो ना, नहीं भेल। रुको ना, अभी सूप पिए के बाकी है। तो पियो जल्दी, हम सब बाकी नहीं मुंह लगा। हाँ तो की भऽ गेलै? मामा के असली मजा ई सूपे में रहै है। सूप पीबे त ना, ये हमरा तो खेबे नहीं करिए हाली। वाह हो। लागल हम खा छियै। पेट फाटि गेल कनिका दुनू दिन। खा लेबे की? कनिका दुनू सूप तो कनि के ठाढ़ि के कनि के भेला। पिज्जा नहीं खेबै? पिज्जा ई मोमो दोकान है पिज्जा दोसर में। दोसर में? हाँ, पिज्जा वाला में। चल न त, कखनी जइबी? अहिले के पोछी हाथ। हमरा नहीं बजाबो न अखनी, दूध तोरी के अपने। पानियो खत्म कर देलकै। कते नीक लगे है। चल चल। रुका ना। चल न, चल न। दूध तोरी के हे, एना कर न तू सब, ताले पैसा पेड कर त हमरा पर्स में से। आके पर्स में से बेटी पर्स। अंति के चल, एक में हम पी ले छी कते। जाऊ बाबा, हम ताले खोलै छी। हाँ हाँ, चमकी जा, पैसा लाड़ के छोड़ दिया। हाँ, आप बुझाइए दियो, हल्लुक लगिया। और पुट्टा गेले तो मैं सैठ गेले के बाजार में, अभी तक ली नहीं आवे। और बुझाया इतना प्राण छूटिया टब के आगे मांगे। बाजार गिरौ धऽ कऽ जतऽ जाइ छी ततऽ भादवा लागि जाइ की एना गेलियै। दिमाग खराब भऽ गेल हमरा। जमाइ जमाइ एते रौदा है। ये दै, कथी करै छी गा बरंडा पर? आँय? घर पुट्टा दुखाई दे अब। तू खइ तऽ दवाइ तऽ यही देलियो। एक बारी खाइ खून में खइ, एक बारी सुतऽ खून में खइ, दू टाइम कहलकै डॉक्टर साहेब, बुझले? ले पानी पी। गे दैया, गई भरल छलै पानी? पर पुट्टा लेने से खलिया बोतला कहै छी पानी छलैया। गे दैया, गइये गो बात याद चलि एलौ हे। होटल में सुखटीपुर वाली लवलिया ओकर बेटी मामा खाइ छलै होटल में। तो जकरा ला पैसा रहतै सेहे ने खैतै एकर फुट्टा। होटल के खाइ तऽ पेट खराब होई, बुझलही? हमरा ओहि मंदिर पर के बाबा कहने है रे डमरू, होटल के सामान नहीं खई है। एकर फुट्टा आ मंदिरे पर के बाबा कहने विदेश में नहीं खट लागे। कैला हम विदेश खटू गे? एकर फुट्टा नहीं खट। देखै छियै, जकर घरवाला कमाई ने उ होटल में खाई मोमो सब, मुर्गा के चंगरी सब खाए लागी सेहनता लगले रह गेल है। गई टेंशन कैला लै छै? सटा आबऽ दही, बुझले? सटा एती तऽ घरे लायब तब बनै है तऽ खाइ। सब दिन घरिया बना के खइए, कोई होटल में ला जेबे नहीं सेहनता लगले रहत हमरा। सौत्री के बेटी, कहै छै होटल के सामान पेट खराब करी तऽ नहीं बुझै छी। कहिया दिमाग खराब कर फुट्टा, विदेश नहीं खटै छै। विदेश में जे खटबै तऽ सब चीज खाए लागी मन करतौ, अढ़वा जई में हबे ने तऽ खती खाए लागी मन करतौ। गई सौतीन के बेटी, हम तोरा बुझै छियौ। आँय, हम बोलू विदेश जायब तऽ ये पैसा के गुरछल्ला उड़ायब ना गाय। आँय, दोसर मौगी जी का एकटा जिंदगी जे मिलल है, ओहि जिंदगी में ऐश मौज नहीं करते एकर फुट्टा। कते नीक तऽ मौज करै छै। वा सुतल छै तऽ मौज नहि भेलै? कते नीक खाइ छै तऽ यस नहि भेलै? जकर फुट्टा हमरा चाहिए, तू कहियो ने विदेश खटबे। ला हमर दवाई, हम खाइ छी। ले दवाई, ले दवाई खो, बुझले? आ हमरा लग विदेश जाय वाला बात नहीं कर। एगो सट्टा में ई डमरू कमाई 5000 रुपैया, बुझले? रे कर फुट्टा, ओतने करते दिमाग तोड़ जैतू। लो दीदी, जाओ, जाइ छी। बैठा ना कनिका देर। मम्मी गे, इखिनता नहीं जो, बाबा बुझ जैतौ। इखिनता दिने है, रात में जाए इखिना बुझ जैती नहीं। हाँ, देखियो हमरा बेटी के बुद्धि कते है। तेहने अपने छ चालू, तेहने बेटियो रहतो ना। कथी का चालू यै? हमर मम्मी के मारती तऽ अहाँके बड़ बढ़िया। नहीं बढ़िया केना लगतै? कुल कुर्सी अंति के धिया पुता है हे कहले कथी त यहीं करे बैठ रहू। हाँ तो बैठे ना, पंखा में ठंडा लिया तो जइहा कनिका देर में बेरिया में। हमरा तो डर लग गया। खाइ ला तऽ खा लै छी, कतौ से कतौ चलि जाइ छी, लेकिन घर जाके बुढ़बा के गारि। अन्हार में जइहा, बुढ़बा कोना तो नहीं सूझै छो। ये दीदी। हाँ। अन्हार में जाओ चाहिए, बुढ़बा के आँखि में ना बराबर देखाई ही अहाँ के, हमरा लगी कि नहीं देखाई ही। हाँ। हाँ, चल बेटी गई, खे खा पी लेली आ खिया देली के धन्यवाद। अगली बार से तोहर पाल हो से ख्याल रखिया। एह दीदी, केहन बात बजै छी, हमरा याद रहती की। मम्मी, आप कहिया जइबी? चल तू। खाइ तो सुरता हवा दीदी जाइ छी के ते धिया पुता खाही भरे हाँ। रहै छै। लवली भौजी ये ये लवली भौजी ये माँ गे घरो में नहीं है। दिखाई आया अहाँ कथी हमरा घर में घुसल छलियै? ये भौजी अहीं के खोज आयल छली हम। गे मम्मी खिंदर रहले घर में घुसल झूठ बची छोड़ी। हे ओहन बातो नहीं बात कोनो सामान नहीं चोराई बिछलो तो आयल छलू खोज। देखी के मम्मी खिना कते झूठ बाजि देलकै, खिना कहलकै हम तोरा आइलो खोज, खिना कहलकै तोरा आइलो खोज। हां ये केना देखियो घर में लाज बुझ नहीं लोक लगत में गेल गेल ऐसा। ये ओना के हाथ लगाबै छियै? हाथ के लगबै छी घर घर खोले त घुस देबै चरनिया को। भलाई के जमाना नहीं है त भलाई के जमाना नहीं कहाँ दूना घर में आदमी नहीं त केना घर में घुस दी क्या? ये अते कैला पाछो लगले हम तो लतिया दीदी। चुप लतिया दै छी है अखनी बुढ़बा नहीं घर में बाबा। चल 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 चमक देख लो त काल भग साग हमरा चिन्ह के पर मंडल साग खाइ। हां ओकिया दे साग कोला खिसियाले का गएते के काट के साग छै के हम सुक्तिपुर वाली त हमरा ल बचबै कर बिगड़ल मौगी। हे फेर हम धकेल देबे खाता में क के बिगड़ल ये? हमरा खाता हां त कथी त? हां बाबर हां गोस आबो त फरिया बता। ई देखि ना केना हमरा ल उमका है सब उमकी झाड़ देबे हम। हमरा त उमकी झाड़ देबा हमरा के दया के हम खसबा पुरबा से निकाल दो। सार के नाती हम नाती के सार के नतनी सार के नतनी के हम फोड़ देबे अभी। ए काका कतऽ गेल छल? दोस्त लगा छलियै। बड़ दोस्त ल जाइ छ। दोस्ती नहीं के खराब भला छलै किडनी। ए त देखऽ गेल छल? नहीं देखऽ केना इलाज करबाबऽ गेल छलियै। अच्छा ठीक है। हे गेल छलियै जनकपुर बुझल ह? कथी कथी मोमो दकरै छल। हम गेल छलियै जनकपुर। के तोहर पुतहुआ तोहर पोती। हमर पोती त पढ़ऽ गेल छलै रौ। उ हाई फाई वाला होटल में छलो एसी वाला होटल में माय जमाई हमरा त हम त ओनी गेबो नहीं हमरा पेशाब लागि गेल। अच्छा बुझला हम गेलियै ओकरा धइ धइ करलक भगली हम यानी महा उहे हमरा एरिया देलक बोलू भीतरी में जे गेलियै त देखलियो तोरा पुतहुआ के ओइ टोल के सुक्तिपुर वाली छ लटला अभी तेकरा छिप्पा में यते यते टटा मोमो आटा जिका आ उ तक रे। अरे सर घर बुझाइ चलि आयल है देख घर खुलल है। किया न गेलै होटल में नहीं लगभग हमरा जब 5000 6000 रुपया खर्चा 5000 अच्छा ठीक देखी हे हे दतियो गेला बजर गिरौ धक कथी भेलै रौ? 5000 6000 रुपया पुतहुआ खर्चा क के अइलो हँ। के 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 देखी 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 हे हे केना? बजर हम कहबे नहीं करबो एना करबा त हम चलि जेबो। बौआ रे के भागि गेलै बोरा के दैया हमरा जहाँ पैसा के नाम सुनि कऽ एहि बुढ़बा के दाँती लागि गेलै। नहीं कब नहीं कुछ भेलै हे कुछो नहीं जा हमरा छाव चलि आयल गो मात्र बुझलियै हैं सार एते पैसा के बर्बादी करे रौ। मोमो खाइ छलो जा हम जाइ छी। अब हमर हड्डी ने बेसी दिन टिकतो रे गेल जेतो रे। ओ केला जाइ छी। अरे हां हे देखियो ना ई साड़ी ले लिया कथी? हाँ महगे साड़ी है सस्ता थोड़े देबै। गैला ना मोबाइल देखै छियै। तो हुनकी बाप से बात कर देखियो ना केना करी हबा कथी कहै छी सुतू खाली मोबाइल देख के सुततै खैबो करतै त मोबाइले देख के खैतै। हम परेशान भ गेलियै एकरा से। अपना गे अपना त बड़ सतवर्ती बनै छै तू नहीं देखै छी? देखियो देखियो सुनै छियै अखन ते हमरा कते मुँह लगबे आ गे तू मतहर के कहबी सतवर्ती हैं तू नहीं देखै छी? कहि त आँख बेटा हम नहीं देखै छियै। अब हम क्रिया खाओ तोरा चलते क्रिया नहीं खैबे तला मोबाइल हम कार्टून देखै छी। देखै छी केना करी है राख दियौ नहीं बतियेबे हम दर छेक दे मोबाइल हम नहीं दिया हमरा 10टा गाय पड़त से हमके बड़ चिकन लगैया। नहीं नहीं हम नहीं जानै छी ओ त खेती द दै छी ले ले बतिया आ जमन से कर हम नहीं जानै छी तोरा। पोती के हो गए बाप? हां लाटा लाटा खै ना ने कनी एकल बतिया ले छी। ये नेट नहीं पकड़े हबा नेट आबै छी हम रुको आ गए दादा नेट छोड़ देलकै। हां छोड़ देलकै तब ने गेलियै घर में। ए तू हमरा सिखबै छै दुनू मताई बेटी गाय आय सिखबै छै अखन ते बतिया छै दुनू मताई बेटी त कब करतौ नेट आय आ बुढ़वा बेबे नेट कट। हां तू त खाली संख्या करै छ। हम संख्या करै छियै संख्या ठीक है जे जे कर हमहू खुआ खेबै खुआ फट फट ना ना कैला झूठ पर झूठ झूठ पर झूठ रंगदारी भन खाली हौ हौ ये नहीं कथी हे हम नहीं देबो खुआ खुआ दादी नहीं कहै छिया कथी मोमो दाबा के मोमो हम सब नहीं मोमो खाइ जल ये साल बिसर गेली हम आय जूता जूता दिया कोई जूता काहे जूता एकरा साइज के नहीं भेटल कहा है जूता देखो खींचते हमरा कहल के डमरुआ तू दुनू के मोमो खाइ गेल छला मोमो खेलिए क्या देखो दिया जूता के जूता आय छोरी अखी त तू बल छले कि बा मोमो खेलिया मोमो नहीं कहल के कहल के मामा जी खैले जे 10 रुपया में कुरकुरा दे देखा फिर छुट पे चोट देखी दा छुट पे चोट वो नकला करी है आग लगली देह में आय मोमो खैले कि कथी खैलिया से इंक्वायरी करे ही क्या नहीं खैलिए कुछ ढवा पठे नहीं हिनकर बेटा से खा लेबै तू सुक्टी पुरवाली करे खेला दा हैं कहाँ कहाँ खैलिया तोर एते मन चपकला कि तू कल जो खेबा लेकिन खेबा नहीं खैलिया केकरो से हम कथू ता नहीं जान के बच्चा छूट बचता है जाए खेल को के नहीं नहीं खेल किया नहीं खेल जाए जब फोन कर छा के या साला 5-5 हजार खाता है भगवान खाता है होटले में घरे में रहो आए रहो का जाती का सब तो बकला कर देली चकल को कहला की हाय मुंह से निकल जाए है मुंह के नहीं सीधा बाबा ओही लाग ओही लाग लगल छै हाय ओ दिन के बाद हमरा तर कतौ गेला त टंगरी काट देबा आ घर में बैठा चल ना है एकरा जे फेंक देबै घर में राखि के एकरा गंदगी बना घर के मर्दाबा अयती तऽ नया लेबे कथी दीदी चाही दीदी झा कनिया कत ना जी कमर लके खींचा देख छौ कते बदबू मारै है हम त खींचने नहीं छै ताहि दुआरे हे किया एकरा खींचब हम तऽ ओ हम फेंक दिए जाइ छियै हे गे माय ये कते चिकन कमर 4-5 साल चलत जे सामान महकल नहीं हमरा से खत्ता में जाके सीधे फेंक दै छियै हाँ त से त बात है भले अहाँ के घर झोपड़ी हब आ पैसा नहीं हब लेकिन दिल बड़का हब केकरा ला पैसा नहीं पैसा से तो हम जारि देबो पैसा वाला बात कर छ हमरा ला जा हे राम राम गलती बजा गेली हमरा कहलियो ह बाप रे बड़ लहकदार साड़ी पहिरने छ कहले न साइकिल पाल रहे बिका घर एला तकरा से ले लिया गीतिया बड़ नीक लगे ही सितारा सब में लागल है हमहूँ लेबै एगो ये दीदी है ये बात सब छोड़ू हाँ। कहलिए अपना सब जो काल्हि मोमो खेलिए से बात हमरा बुढ़वा लग केना के चलि गेलै केना के चलि गेलै हाँ हमर बेटियो नहीं कहलकै राम राम हम तऽ नहीं कहलियो हमरा भेटो भेल छल रोड में तऽ ततरा लाठी खेहारलक से हम भगलियो ये दीदी हाँ। हमरा बुझाय तब कोई नहीं डमरुए कहने है ओकरे नाम बुढ़वा लै छलै बार बार रटि रटि के कहता या गई ओ डमरुआ डमरुआ अपना सब जे कतौ जाइ छै तऽ केना पछोड़ रहे लागल आ सब खबर हमरा बुढ़वा लग पुगबिता के बड़ चिकन लगी हबा एना हमरा बड़ चिकन लात कनिया एना के समझा देने छलियै ओकरा जे कतौ कोनो बात नहीं बाजौ तब तब देखियौ ने केना बाजि देलकै आ हमर बुढ़वा आब खैबो नहि करतै 2 दिन हम बुझै छियै तोरा फेरो टेंशन दऽ देलको नहीं बाद में ही कमर फेंकबै पहिले ओकरा कमर तोड़बै चल सही बात कहै छी चलू ओने छोड़ देबै लक्षण धले न हबो लक्षण सब छोड़ा दै छियै तब चल तखनी आई है टोकनपुर वाली कहाँ चल घर वाला हाँ के हम सब नहीं चिन्है छौ से चिन्है छी केकरा दिया कहले हमरा घर वाला दिया हाँ तोरे घर वाला दिया कहलियो कतौ हमर की वाला कनिया एकरा से कथी पूछै छा चल न घरे में होते ओहे थोपिया दै छियै सही बात चल ये ये, ये कथी भेल के कहू ना कथी भेल ग घर में घुस जाए हुरहुरा अब तोरा समझाइयो पहिले घर वाला के बोलाबा न अंगना में पहिने कहू ना कथी भेल गा हम कहै छियै सुन दीदी यहाँ हल्ला नहीं करू हाँ। मान के चलू हम सब कतू जाइ छी घूम फिर कतू आब केकरो मिलाने नहीं तऽ कतऽ जैता आ हम सब जाइ छी तऽ तोरे साइ के कोन मतलब छौ हमरा बुढ़वा के चुगली लारा के कते चुगली लाड़ देलक दीदी चुगली इहे लाड़ देलकौ गा हम दुनू कोई गेल छली मोमो खा आ से बात जाके कहि देलकै हमरा बुढ़वा के यहाँ बुढ़वा कोन शिक्षा खा भेलैया? मर्दवा के झड़ हब सब हमने निकाल देली नहीं आ, छौ कहाँ कहाँ छौ घरे नहीं ओनिया में आके ले बुला लागी कतऽ गेल छौ कतऽ कतऽ गेल नहीं हमरा नहीं था जाओ ना तो भेटत ना ओए थूर देबे तऽ थुरबे थुरबे करबै की चलू हाँ, तऽ जाओ कोरही बा चुगली लगबे छे तोरा रुक कथी करतू दीदी नहीं चिन्ह छी ओकरा केहन आदमी नहीं उसे हमके पसंद बा स्प्लेंडर वाला के तऽ यहाँ के कते नीक गीत चलै सुनय में लगै छला आ एक तऽ हबो आनंद एहि दलान में चलि अबै छियै मजे मजे रहै हमरा जे अपर मिलतै तऽ हम हुइल जेबै ओहि ओए बैठल चल आब ना हाली हमहूँ बम्बई चलि गेल रहितियै खेती पाती के लऽ कऽ नहि गेलियै हे देखी देखी है क्या क्या है फुटा कोई फुटा कथी है क्या भाई गए आई गए वाह गई कर छे कथी भेलै कथी भेलै पहिले छोड़ कथी भेलै पहिले तू गई चुपला के ना चुपला कहियो कमा रहले हम हमरा बुढ़वा के ये दीदी रुकू रुकू हमरा बुढ़वा के के कहौ के हम सब मोमो खलिया हम कहाँ कहलियै या के कहलियै गा झूठ छै हाँ कहलियै या जे चोरी करैत रहै तऽ ओकरा चोर नहि कहबै तऽ कथी कहबै के चोरी केलकै के चोरी केलकै कथी देख, ई छोड़ू चोरी चुपचाप। हम चोरी कैलिया हमरा केस में नहीं भीड़ू अहाँ नहीं भिड़ै छी आब का चुगली करे लाग लगा चुगली हम नहीं लड़ली के लड़ल के मान के मान के चलू हम देखलियै या तऽ हम बुढ़वा बुढ़वा कहलकै रे कतऽ गेला तऽ हम कहलियै जनकपुर हाँ तऽ हम एतबे कहलियै जब तोरा पुतहु के देखलियो ओ मोमो तोमो वाला नहीं कहलियै अब अहाँ गू खाउ जे मन होइए से खाउ हम तू क्या ओतने कह के तू गलती कली कहली कैला ये दीदी कहल के ये मोमो खल गया ये झूठ बा झूठ बा भागला तो मोगिया हबा गाँव छोड़ के भाग जेबे गाँव छोड़ के रुक ना खाली रे बा हे भगवान हे कन्या ई जेल से करा देतो ई कर हे खून करवा देते हमर बुढ़वा के फांसी लाग जतै अखनी होटले में गेला हा तो भंडा फोड़ देलकी आ कहूं जे स्विमिंग पूल ल जेबो तोरा त ई यार की न करा देतै एक्शन आ कहूं जे स्विमिंग पूल जेबा अपना सब त ई जमरुआ की की न करा देतै ने दीदी आप कतो जइबो करब नहीं तो पूरा सेफ्टी सा केकरो कान कान भमकी नहीं दह के हां अब उहे करे पड़तो न त अपना सके ओइस मौस के मन लगले रह जतो घर वाला कमाई आते हो शौक ने पूरा कर सकब नहीं अपना पैसा के शौक करे छी तो ओकरा के ला करे जा फटै है दीदी हे हल्ला नहीं करू तो उसको लोग सुनते हमरा त बीपी हाई भ जाए कन्या कथी कहै छ भऽ गेलै आइ दिन से कान पकड़ लेतै हम चुगली के लाते अपना सबके बुझलियै आ नहीं होती ने तो हम अकेले में थरकाइयो देबै हाँ चप्पल पर लेने मुंह पर अतने में सुधर के होते तो सुधर जाता है आ नहीं तो छिछा कर यहाँ रखते ना तो अगला बेर सोचे रियाते देबै घर हाँ चलो चला ताकल है कतौ नहीं भेटली है आइ तऽ छोड़ दे दीदी सब भने नहीं भेटले मतलब घर ला के दे के दे गे साधु के बेटी खोल गे के खोल ना चुगली रे रागल गे गे मगी सब टूट जात छोड़ दे हमरा कथी गे माय भेलो कथी ये तो या गे बात छोड़ दही गे पकड़ के हमरा लीरी बीरी क देलक दुनू कह देलको मौगी नहीं कह देलको बहुते बढ़िया कलको जे कलको से ठीके कलको तोरा सुतिन के बेटी मौगिया बा कहीं के। किंगार या चुगली हमरा लगबे है चुगली मौगिया के चुगली लगबे मौगिया बा अपन बाप के तो पाले नहीं सकै छै गे तो हम किया ना गेलिए जइया ना रिएक्शन क देता है हमर चुगली तू कह के लगे लिया से कोई दिक्कत रहे तो अकल मतलब है गे हमरा कोनो मतलब नहीं है केकरो से रखा जाइए रखा जाए रे को फुट भने मारल को ठीक कल के मार खाइए अपन दाना पानी आ मार खाइए दोसरो से चल ना घर में जो भाग नहीं ढुका देबो घर में हम नहीं ठुका देबी घर? नहीं भाग जो ये खोल ना पकड़पुर वाली I love you I hate you गयो अब नहीं अब अब केकरो सामान है हम घास से मरे छी घर में कतौ जेबे नहीं कर छी आ तू बौआ ढा छ मौगी लेखा नहीं हमर दवा छी त घर में छियै आ तू मौगी छे ओहि दवाई से नहीं ठीक भेल अहाँ ठीक भेलौ मलहम आनि देबू चल चल ना ढुका दे ना नहीं ढुका पड़ गई देखै छी मौगी सब हमरा बहरे में मार दे मर जेबे से ठीक हो तू तोरा से घर वाला से नहीं बिना घर वाला के रहब हम जवानिया में खोल लो अब नहीं गलती करबो क्या खोदरा बगला के बदर खसा कहीं क्या बदरा में खसा देबो हे कते तन के धकल ले हमरा चोट लागि गेल चल घर में अरे जा रे बहरा में नो अरे दे बहरा में घरे में रहबाई ना कर पूरा तब पासपोर्ट बनबै छियै चल विदेश में रही चल